अरे हाँ रे बाप रे अरे कनिया ये अरे ढोका खोलू नहीं है कते चीज ना लिए अरे जा तला मार देने छै। ये कोना चाहिए ये कथी लए बिगड़ै छियै ये हाँ ताला किया मारै छै जानै छियै कर्जा वाला से बहुते तंग करलक छोड़ कर्जा वाला चला गा तब हम पछाड़ी चलि गेल छी ताला मारि कऽ तुरंत देखी ने ना केहन चीज लेने लियो गाड़ी गिफ्ट वाह माँ ये कते सुंदर अहाँ जे गाड़ी हमरा लग देलियै स्कूटर स्कूटर बाप रे कते सुंदर छै ये सुंदरे छ आ चलबो जे नहि होइ छै हम एके दिन में अहाँके सिखा देब सिखा देबै हाँ वाह कते सुंदर छै ये बड़ी नीक लगै छै ये उ स्कूटर उ स्कूटर बैठिए और अखनी नहीं चढ़ी पूजा आरू करबी त ना उधर पूजा करबै तब चढ़बै हाँ बाप ये कते सुंदर छै देखियो ये पछाड़ी देखियो ने कते सुंदर छै कछे जकाँ लगै छै हाँ ये कौसे जकाँ लगै है अब अहाँ गाड़ी में बैठबै हम पछाड़ी से बैठबै बुझलियै हाँ अहाँ जे सीटी मारबै गाड़ी में हाँ अब बाप रे बाप चलबै ससुराल हमर काम जेबै माँ के माँ ल बाबू का नाम कही ने पहिने में बक ले लेबी पहला माँ के कहबै बाबू के कहबै हम जेबै ससुराल आ तू कतऽ जेबी तऽ हमरे माँ लग जेबा हूँ कते नीक छियै ए! आँय एकरा पानि लगा दुई बाल्टी लगा धोए दियो बुझलिया हाँ अगरबत्ती देखेगा फूल आयत बाती करू देखबे एकरा हाँ न जे छै हेतै तऽ हम लेने आबै छी गाड़ी के नंबर बुझबा कते कहू ने हम नहि 6841 किलोमीटर गाड़ी के नंबर नंबर नीक छै तऽ भने याद करा देलियै हमहूँ कतहु जेबै ने पूछतै नंबर तऽ हम कहि देबै एक अरे रामलाल आइ बड़ खुशी में देखै छौ की बा दुनू टा के गाड़ी लेबल के देखियौ भागे। नीचा मे। हाँ स्कूटर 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 हाँ। हाँ तऽ मारी कथी के लाभ नी तो है कथी का हाँ आ कीन का तऽ कथी के पैसा कतऽ से लाभ नी ओते रे 2-3 लाख रे अगे दुई बरा धान देलियै तही में दए देलकै दुई बड़ा धान दए देली तही में दए देलकै की है? हाँ, स्कूटर बहुरिया की खेतो बाल बच्चा घर में दुई बड़ा धान बेच अपनो ले खेत में कोनो काम धान उपजै छै कहलकै मेह करैया कुटन पिसल धिया पुता के नाम दुर्गावती स्कूटर लाबलकै दुआरि पर अच्छा नीक चीज आनै छै कोइ तऽ माय बाप ऋण खुशी होइ छै। कर्जा से हम बोथल छी घर में 100 तगेदा हमरा घर में आबैया रात के हमरा नींद नहीं होइया एको रत्ती टेंशन में रिलैक्स के जिंदगी जी कर्जा भरने वाला के छोड़ दे ओ, कथी ला ई कीन के ले आनलकै गो फेर लोन होइ छै जो हल्दी नन वाला पानि लगा धोना गौ नहीं एकरा होइ छै चढ़ल नहि एकरा रे अरे शैम्पू नहीं आया सब पैसा के बर्बाद तू हमरा शैम्पू कए नहीं देलही। आया शैम्पू ना रे हम बाचे कुछो इधर दूसरे धुन में छै अरे रिलैक्स के जिंदगी जी बाबू गो बाबू कर पल में पड़ला है जे पल में कल की ना मर जेबी मान ले तो कह कदी देखबी इहे अपने बेटा की हमरा द्वार हमरा दुआर पर ई हमरा घर के क्षमता अंदर नहीं चढ़ी छै त चढ़ी में हमरा नहीं है छै चढ़ल हम कदी ने चढ़बै से हमरा है छै बस चढ़ल एना का पकड़ रे एना का चढ़ देख ली पछाड़ी बैठ जा हम खसबै ने रे ओए बैठ नहीं नहीं खस कहियो बाप जरा हम चढ़ल न छी देखना नहीं छी आ चढ़ चढ़ इससे दा ऋण कर्जा छेबे करा दुई बड़ा धान बेच के ले आनलकै आ ओहि पर चढ़ि गेलै छौ कोनो चीज के तोरा धंधा फिकिर अरे बाप जन्म के देखने छी त बेटा जन्म में चढ़े नहीं तू बैठ ना कमा के बैठबै आ गिरे ले करै छै हम और फाइन को चढ़ने वो स्कूटर चला रही थी भेलपूरी खा रही थी तेरी नानी मोरी तो अरे, मैं क्या करूं मुँह क्या लगा नानी पोसलको एहन का आ कहै छी नानी मरी तऽ हम क्या करी एक परिजन भोज नहि करऽ पड़तै अरे हमार नानी ने पोसलक है तोहर नानी दे कहे जो तोहर नानी से हमरा कौन मतलब छै रे गो बा तोहर नानी अरे त तोहर नानी तऽ तोहर नानी हमर माय छै ने रे पागल भेली तू अरे त रामलाल। तोहर नानी हमर नानी तोहर में तोहर नानी हमर नानी तऽ मरि गेलै और बहुत मर गेलो तो मर गेलो स्कूटर चला रही थी भेलपूरी खा हाक न रे गाना गाबती मेरे ओकरा हाकल नहि होइ छै मैं कथी ला लेली नहि होइ छै हाकल तऽ हे हाका लगे छै चलालो नहि होइ छै उर्र करै छै ये अरे पूजा पंडित जी गिफ्ट किन लिया हमरा खातिर देले आ बुढ़िया के ना बैठा अभी देने कार छी कवाइए नहि उतारू बुढ़िया के उतारू उतारू। बैठे गाड़ी गाड़ी पर बैठे गाड़ी पर गिफ्ट छी हमर ओकरा नहि देबै बैठेला चलू अहाँ बैठू हमरा सिखा दियौ आ तोहर माँ बोल आ तोहर नहीं चुका तू तू बैठ भी तू बैठ भी क्या गिफ्ट हमरा मारली क्या मैं की पहले तू के पहले हां मैं त नहीं है छै त आखिर गिफ्ट हमरा ला लाबी ना। हां अभी देलिए तो लाब सबूर संतोष में जा कतो जा लेबै त ना मैं के मुर्दी की हमरा मार के मार ले हमरा गाड़ी लावली कि तू का लावली हाथ नहीं टूटे। हां त नहीं टूटता त सुतल रह त सुतू। चलो चलो गाड़ी हम बैसू चलो ना गाड़ी। अरे ए आइए ने लहरा देलियो ना फरक दे लहरा जाओ जे लहरा लहरा वाला मरका लहरा जाओ। अरे उठ त मैं के यार नहीं बैठे ओकरा ओकरा नहीं बैठेबै नहीं बैठेबै त नहीं बैठेबै हम बस पता ले बैठ बैठ धाकड़ का गिरा दल के रामलाल कोनो चीज नया लेके आबै छै त सब परिवार में सबूर संतोष रहना छै। तोरा के दुनू गोरा के सबूरे संतोष न के लाबलिए त नहीं लाबतिए ना लाबलिए हमरा के दुनू के बैठेबै। हम तोरा जन्म में हमर बेटा रही तब ना गाड़ी में चढ़ल ये आ ओकर घर वाला त से आया गाड़ी ना तू रे हमर घर में जमे बैठबा हमरा खातिर लाबल के का तोर घर वाला जो तोही जन्म ने हमरा क्या मां के मैं जन्म ही नहीं है। अरे मैं पहले बैठते कि पहले तू पहले हम बैठबे। हां ले बैठ अबे चल गया। हां हमरा सिखा दे हम चढ़ दे के हाथ ते चल तू को चढ़ दे बकलेल भी नहीं जान। अरे ठीक भाई ते अब बाबू को अरे झड़ दे चो मग रग बाबू को तोरा जी रे गाड़ी चलो गाड़ी चले। अरे रामलाल हम दरवाजा पर सुतल रहो हमर स्कूटर चोरा के तू आनि लेला। हाय बड़ा बकलेल आदमी से बकलेल आदमी एकर गाड़ी छिया मॉल से किन कान ली मॉल मॉल से गाड़ी किन के आनलियै। बाबा अहाँ के भूल भए गेल गाड़ी भूल भए गेल सर। अरे नंबर हमर गाड़ी के आ गाड़ी तोहर भ गेलौ। नंबर तोरा भूल भए गेल छौ। हमरा भूल भए गेल छै। अरे हमरा भेल छ त गाड़ी तोहर छौ त चाबी देखाता। कथी के चाबी देखा ना गाड़ी के। बगैर चाबी के चले छै गाड़ी। गाड़ी के चाबी हमरा लग छै बगैर चाबी के गाड़ी चले छै। चल जेबो हम थाना पर त खराब बात भ जेतौ। रे कर गाड़ी छले रे तोरा कन्या के गिफ्ट दे के छलो त हमरा से मांग कर ल जेते हम बेचैये वाला छलो गाड़ी हमर गाड़ी चोरा लेले। बकलेल आदमी छी ये हां चोर छी चोर छी ये गौ बाबू गौ जुलुम क्या दल के लोग की कहता है हमर गाड़ी नहीं छियै। कल के कीन के लावलिए दुई मन धान बेचलिए। भाईजी गोर लागे पुलिस के नहीं कहू है लेके चल जाओ अपन गाड़ी हम गोर लागे छी भाईजी जो तोरा आई कोक में की जा जाओ भाईजी एक गोर लागे छी चल जाओ पुलिस के नहीं कहब की ककरा कपार में तू बथा गेलही। हमरे कोख में जन्म तू ककरा कपार में बथा गेली। हम त जकरा कपार में बथा गेली तकरा कपार में बथाइए गेलिए आ हमरा लंग गाड़ी छै तू त गाड़ी चोरा लेले। लेला छी हे भाईजी गोर लाग छी जो बाबा हे चल जेबो थाना पर त बुझ जेबही। हे नहीं जाब थाना पर बाबा हे एकटा बूढ़ आदमी हमही छै रामलाल के my हमही छै की गोर लगै छौ बाबू बकलेल जन्मलो बेटा के संभाल के राखो। हे भाईजी गोर लगै संभाल के ना के तोरे लगै त बेटा खाय ला नै जाइ छै त चोरबै ला जाइ छै ना। बौआ नहीं लगबै बकलेल बेसी बुझै छियै बेसी बुझै छी गाड़ी आनि लेलियै बेसी बुझै छी। हे लोक जाओ हम एकरा ठीक क लै छी हम सब त चलि जाइ छी अपना के घर वाला के संभाल लिअ। ए बुढ़िया तू अपन बेटा के संभाल ले नहीं त कहियो पकड़े त ओते ठुरि दितियै। एकर चाल खराब भए गेलै कतौ उठा लेतै पुलिस कोर तोड़ि देतै मारत। अरे कोर के ले जाओ तोड़बा देबा कोइ जाइ छियै कि हमरो कनि अहीं के इज्जत करै छी तै दुआरे हम जाइ छी। पुलिस पुलिस के केस तेस नहीं नहीं करियै कहबै बकलेल त चलि जेतौ बाबू हे गोर लगे छौ बाबू हे नहीं एहन काम करियै रामलाल हमर साफ बकलेल। जाइ छियै जाइ छियै चल के कीन के लाबलकै हमहूँ चढ़ल रहियै हमर पुतोहुओ चढ़ल रहै त तीनू आदमी के मारतियै लोग जतियै रोड पर त पुलिस लए के नहीं रहे त नहीं लाबते गिफ्ट। लोग चढ़ेगी गाड़ी पर हम नहीं चढ़बा। नहीं लोग के गाड़ी चोरा के चढ़बा। कते समझेबो तोरा अखनी जे रोड पर जाइत ही त अखनी जे माइयो के घर वाली के जे लोग चटकनिया गई तो कत इज्जत रहे तोरे बकलेल। अरे नंबर देखती तब ना गंदा के नंबर लगले रे नो में ये आके के नहीं सकता रे त स्कूटर नहीं लाबती अपना कमाइल पर चले के कोशिश करियो कह दे एहन घर में आलू छोड़ा आया याल रहा तोरा घेच कर दे के तोड़ दे। पुलिस न ला जती त की करती लोन नहीं छोड़ देती लोन पुलिस न हमरा मोल ओए दिना कह दे चोरबा आजकल सब को खाय आजकल चोरबा फांसी जा से पर। अरे हम त कहलिए कीन के लाबलक चढ़ल ये रे? आ दोसर बेर हम की की करबै एकरा? की करबै हम? अहाँ सब पढ़लियै ओकरा, पढ़लियै लिखलियै। आ स्कूटर चोरेलकै काल्हि, लोग के किछो चोरा लेतै, कुछो उठा लेतै, लोग ओकरा मारतै थाना की मे। लिखल है ओकरा? तोड़ फोड़ि देतै रामलाल। की लिखल रहे हमरा कपार में जे ई हमरा कपार में सटि गेल? केहन चोर छै कि हमरा थाहो कोख में तऽ वएह पैदा बकलेल हाल। जान चोर छै कि पिहो ने करतियै घर में, कपार जरल है एकरा घर में चलता बियाह से कर। रामलाल के चलता से हमरा पुतहुओ गजन करैया, लोगो आबैया दुआर। हे भगवान, हमरा मन कहैया कि कखनी एहि घर से निकल जाय, मरि जाय हम।